बाप रे बाप। गे माय गे। राइते से जे हमरा कनिया के जे पेट में धिया पुता जे कठुरिया काटि रहलै हन, लेकिन होइए नहि रहलै हन। हमर डाँड़ तऽ आ ओ फाटि जाइ सरवा है। कत्ता जा कऽ अटकल है, कत्ता नहि अटकल है से नहि जाय। कतनो जे घा लगबै छियै तैयो नहि धिया पुता बाहर भऽ रहलै हन। हम कहलियै कि जे घा लगेबै तऽ जेना लाह के चूड़ी बरकै है तहिना बरैक कऽ आ धिया पुता छहैल के नीचा चलि एतै। आ फेर अखन तक नहि एलै हन। ये हमर डाँड़ पर दुखाइ। ओहि दुआरे सब व्यवस्था कऽ के धेने छियै कि चट दही बच्चा निकलते हैं नाभि पर दही कटिया से काटि देबै आ करुआ तेल छड़ा के देबै माथा में लगा कऽ आ एहि डोरी से ओकरा बान्हि देबै आ तकर बाद जे है मौगी के जे 250 किलो चाउर फका कऽ आ जोर धर से खसवा हाँ देबै। हाँ, हमरा पेट झड़ी पकड़ा देब चाउर फका कऽ। जे इंतजाम कऽ के रखने छियौ ना, अब तखनी खोजबै गऽ हम हैं? गे my गे, ये हमर डाँड़ पर दुखाइ है। ओके धा लगाबे दू, हमरा धा लगाबे दू। ई धा लगेला से कथी होतै? किया बार बार अहाँ धा लगेने जाइ छी तखन से? चुप रह, चमड़ा लरम होतौ। चमड़ा लरम होतै? तना धिया पुता निकलतै गे धा लगोला से। हाँ। दूर जाओ। अखन तक जे कोनो रिश्तेदार नहीं आयल हन, बहू हमर पाख में पड़ल है आ कोई हमरा जे दुख में नहीं काज दिए ले आयल हन। अकेले हम करै छी काम। ठीक करी ढार करू। पानी दिया। जान ससारू की ससारू से नहीं जाए। दीदी ठीक छी ना? गे जलकुमिया। हाँ। गे ये। मरै छी कथी हम ये। ठीक रहू गे। ये जीजाजी केना साली छियै? जी। ठीक छियै ना? अहाँ किया एलियै? आँय रे माय केना भेजतियै? बेचारी बड़ बुजुर्ग छलखुन। आँय, केना धिया पुता होतै, केना डाँड़ पकड़े पड़तै, केना डाँड़ ससारे पड़तै? अहाँके की अबै है? एतऽ कोनो कोबी चिड़ै के कि आलू चिड़ै के है जे यहाँ आबि गेलियै? गे जलकुमिया गे, ई तऽ ओहने बजै है देखै छी तोहर जीजाजी के। की बुझै छै अहाँ? बहिन जे बच्चा देत तऽ अहाँ की करबै? हम कुछो नहीं बुझै छियै। माय के भैंसी बिया गेलै, की करतै? जर जर खसिया के तब एतै। एतऽ भैंसी बिया गेलै तऽ यहाँ रहितियै भैंसी लग। आँय, अतऽ अहाँके बहिन बिया वाला है, ओकरा के देखतै? आँय, आ भैंसी के जर गिरायल हेतै हमरा धस ओ भैंसी के की भऽ गेल रहै, तुरंते बिया गेलै। की नहि होत से नहि जानि। आँय, माय गे माय, सब अहाँके कारण है, सब अहाँके कारण। हिम्मत अहीं हमरा दर्द देने छी एते। फेर हमरा नहि नाम लगा तू, हमरा नहि लगा। हिम्मत कर। केकरा लगाओ? हिम्मत कर। केकरा लगाओ? से संगे सुते ला जे निको लगै हो, सखो करै छै। देखता यौ जीजाजी, केहन छियै अहाँ? जाय ने चाहब लाज बखानी। शरम नहि होइए अहाँके? जखन दू स्नाप जे जोर नहि खेले तऽ धिया पुता नहि होतै, लेकिन जोर खेलले तऽ हम की करियै? आइ आब गलती में कु गलती भऽ गेलै तऽ गलती के लिए अहाँ सजा हम भोगैत रहल छी, सजा हम। चुप रह, माछे भात के भोज होतै पूरा गाँव में। अहाँ पर पर करिते रहबै। हम जियब तब ने माछ भात खायब, जियब हम तब न। छठियार में पूरा जे है नैनी मछली रहतै हिम्मत कर। आ टीएस चाउर के भात बरबर ना भोज करबै। अहाँ छठियार ला सोचू, लेकिन हम मरल जाइ छी ओहि ला हाय। कोनो चिंता नहि हो। आदि लेलियै ना, आदि गुड़। गे my गे यौ, my. हम तऽ बिसरि गेलियै, अहाँके घर में नहि यऽ की? बाप रे बाप रे, नहिरे से अबै आदि गुड़। आँय, गे, हम तऽ एतऽ देखियौ अहाँ अपना जनतब की की व्यवस्था कऽ के धेने छियै। हमरा बीच व्यवहार की के सामान। मालूम जे ई सब लागे हमरा कोनो बच्चा छै की? हिम्मत कर, आँय, हिम्मत दर्द उठल, दर्द उठल। दबियौ ने पेट के, दबियौ ने, ससारियौ ना। केकरा बजबियै? हिम्मत कर, हिम्मत आँय, कर। केकरा बजबियै? गई my गे my. ई धाहो नहि काज करै, हमरा बुझाइ डॉक्टर के बजाय पड़तै। गई दिया गई। रुक रुक, डॉक्टर के बजबै छौ। हिम्मत कर, हिम्मत कर दीदी, हिम्मत कर। टोला मोहल्ला के अड़ोसी पड़ोसी नहीं आत? आइयो जीजाजी। डॉक्टर के बजबै छै गे? हाँ, तो अड़ोसी बजबो, पड़ोसी बजबो। की करतै? बजाओ बजाओ, फोन करू। हेलो। हेलो, हाँ, बोलिए। नमस्कार डॉक्टर साहेब। बोलिए। चूना लाल डॉक्टर बजै छी? हाँ हाँ, चूल्हा नाम डॉक्टर साहब बोल रहे हैं, क्या बात है? ओ आ कहलहुँ कि हमर जे कनिया बच्चा दिए वाली है का, बुझलियै? अच्छा। कुछे देर में दऽ देतै बच्चा, यहाँ झड़ दही आबि जाओ। जल्दी कहे नहीं ठीक है, आवेला। हम आ रहे हैं। आउ जल्दी, आउ जल्दी। अरे आपके कन्या ना है, चाहे बकरी ना है, हाँ हाँ, चाहे महीस ना है, किसी का बच्चा होगा हमको खाली कह दीजिए। आओ जल्दी जल्दी आओ, दर्द से बेचारी अहुरिया काटि रहलै हन। ठीक है, हिम्मत कर, हिम्मत कर। ठीक है ना? हिम्मत कर, आबि जाइ छै, आबि जाइ छै। आ रहले हन डॉक्टर, डॉक्टर आ रहले हन। की होई है? बाप रे, फिर हमरा की अहाँ खींच रहल छी? रे बहिन के धरू ना भरि पाँच का दम पे ओहिमे। हमरा अपने देह कमजोर है का, हमर देह किया पकड़ै छी? हिम्मत कर ना, हिम्मत कर ना, हिम्मत कर ना, डॉक्टर आ साहब गए आ गए। या या आओ परसेंट यो है, या जल जल्दी आने की ना ना है पंचायत। आओ ना इधर है का परसेंट आने चाउल के आता ही है ना तकन बाद ना। आओ आओ आओ, हम सब चीज हटा देते। बोलिए चलिए ई बीड़ी बीड़ी आप आए पंचायत आए। जा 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 जा, जाओ जाओ सरकार जाओ। चलिए मुनी कलिए उतल आ पूनम कलिए चुतल। जा जा जा। चलिए। हमरा की कह रहल छी? आने नुकिए हमरा यौ। हाँ हां डॉक्टर ये की कर रहल छा? ये क्या ये की कर रहल छा? आने नुकिए नुकिए नुकिए। आने जोन जोन लगाइए जोन लगाइए जोन लगाइए। आने नुकिए पंचायत के हम देख रहे हैं। यौ डॉक्टर साहब। हां पेशेंट आते यौ था परसेंट नीचा में पड़ल है, हमरा की कर रहल छी? आप कौन हुए? अरे हम उसके से हुए। छह हुए ना? हाँ। पंचायत को छह हुए। हाँ हाँ। देखिए आपको इलाज करेंगे पंचायत अपने आप ठीक हो जाएगा। कैसा डॉक्टर है ये? हमको इलाज करेगा तो परसेंट ठीक हो जाएगा। आने बुलबा कहाँ है आप? आने पेल में घाव होके ना ना। हाँ हाँ। अब मुंह में दवाई खाए है। हाँ। तो पेल के घाव ठीक हो जाए कि नहीं? हाँ से तो ठीक हो जाए है। तो तब आपको हम इलाज करेंगे तो आपको बहू को ठीक हो जाएगा। आप पूछिएगा बहू को बच्चा हो जाएगा। जोर लगा के पूछिए। जल्दी करो जल्दी करो। एहन बात है तो जोर से उठाओ उठाओ सब उठाओ। आनंद रुकिए पूछिए जोर लगाइए जोर लगाइए। आने पानी हाय क्या खाए थे? आए इतना बदबू किया, क्या खा के हवा छोड़ दिए? कुछ खाए नहीं थे। तब आप जोर क्या कहे? हाँ जोर लगाइए। हाँ हम जोर से ताव लगाए, हवा छूट गया। हाँ उठने से हवा छूट जाता है। जी जी जी। कोई बात नहीं, वेल डन वेल डन। चलिए जल्दी दादी क्या हो गया? रात के मुर्गा के मांसु खेले छलिए की? यौ सरकार यौ कुर्सी यहाँ के दोसर दऽ रहल छियै, बच्चा उतरू ना। जे भी करे के आना नुकिए आए पंचायत आप जोन लगाइए, कैच के जोन लगाइए, जोन से एकदम जोन कर लिए। हाँ हाँ ये ये बाप ने बाप आए कैचा है आपका बहू है आए गाली गाली पान देता है। है इस बार मैं नहीं छोड़ा है, वो आपसे छूट गया है। हाँ हम कहाँ छोड़े हैं बाबा? अरे हम रोज खाते हैं गैस के गोली। गैस के गोली? हाँ तो इसीलिए हमको गैस नहीं होता है। गे मौकी गे तू हवा छोड़ ली। हाँ आय ये तू छोड़ ली हवा। हमर नाम नहीं ने कहियो, बेइज्जती होते डॉक्टर के सामने छूट गेलै बुझियो, त की बुझियो। करिए? कहलियो बच्चा दिएला कि तू हवा छोड़ देली के आगे। आय गलती से ना अब हम की करिए? 3 घंटा से हमरा जे टाइम लगेने छा का। आय अनाम से नहीं है नहीं आप आय कोनो उपाय सोचियो ना जे छल नहीं आय दे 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 आय बाप रे बाप। ए बच्चा के देखियो मम्मा ऐसे में तो हमरा बहुत मर जाएगा। क्या हो गया? दे पर अब कैसे गिर गए? अरे हमको अपना दिए छमाने में नहीं होता, आ दूसरा गांव दिए कैसे छमाने? हटिया हटिया हटिया। सब मिलकर गए, मुझे आए ये सब मिलकर मोटा आता ही है, हमको इलाज करने दीजिए। आय ओइ मोटा में छै से सब एक गुदरी चथरी सब लिए हना कि जे हमरा अनाम छै। लगे हमरे बेटी के बच्चा तब नहीं देखिए दांत खींच के दांत रे खींच तो के यहाँ अलहर छी। आय मोटे घाप से पड़ी देली हमरा लगे का पेट पर। दांत खींच के आपका। अरे हम हुए चुनाव डॉक्टर गे दाय गे दाय मेहमान दांत खींच के। ई डॉक्टर छै कि डॉक्टर के झोर छै? देखियो त एना में के हमरा बेटी के बाल बच्चा हतै, एना में त जान के खतरा छै। डॉक्टर ठीक है हाँ बुझलियै? हाँ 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 जोन कर लिए दांत खींच के। हाँ हाँ। ओ अरे बाप ने बाप। आय बाप रे क्या हम छूना है गाली गाली? आय जेना बुझाय देखो, घोटिया हमरा आलू नहि के छोड़ि रहल परोठा छै। खेलकै। अरे हम छोड़े हैं बाबा, हमको जो बेली बेली खाते हैं हैं? ये बुढ़िया कौन है? आप नहीं छोड़े हवा। देखो ता। नहीं छोड़े हैं तो। बाबू क्रिया खाए ता। अरे बाबू क्रिया खाते हैं। गे माउगी गे, फेर तू छोड़ ली हवा आय। दूर, एना में अहाँ कथी हवा तवा में लागल छी? एना में हमरा बेटी के जानो जेतै। ये हमरा तो बुझाया सासू जी, हमरा तो बुझाया आ क्यों छड़ा जे हुए वाला है, से तो नहीं पौधे है। एना नहीं हेतै। बात करते हैं। हाय, अहाँ जा, अहाँ अहाँ बुते कुछो नहीं होय बला, हटू हटू। जा जा। है हाँ? बेची बाजिया ने नॉल नहीं पीती है, कौन बुढ़िया आ गया है? देखियो त। अरे ई डॉक्टर ठीक है, ई बेचारा एक बेर हमरा जे है अते बड़का घाव भऽ गेल रहे पोनाथ पर हैं, से ओता रेड बल के जरूरी नहीं पड़ले, भरते हंसुआ से फाड़ देलकै आ पाइयो ने बेचा लेलकै। मेहमान, हाँ। घाव रहे त हाँ बुझियो, अरे बलेट के नहीं जरूर, हंसुआ से फाड़ देलकै तो घाव रहे, लेकिन ई देखियो त हमरा बेटी के बाल बच्चा केना ई डॉक्टर करेतै? नहीं होल छै। आइ सेकलास भेला के बाद यौ आइ से डॉक्टर सेकल जाइ साहब छै। अहाँ के अपना हिसाब से की उपाय लगबे? ये कोनो घा है कि सुइया भोग के बहा देता? मेहमान, ये जल्दी करू। कहै जे छै डॉक्टर से करब। कुछो नहीं होय छै। आज हमरा 8 गो बच्चा भेलै हन से देखलियै 4 मिनट में केना के जे छै से हमरा सबके दवाई चलै छलै, नीक डॉक्टर आबै छलै, तुरंत भए छलै। केहन केहन भैंसी के जर नहि गिरै छै से तऽ तुरंते हम जे छै से गिरा दै रे छियै। त यहाँ के में बात से करते छोटा हैं। के दवाई बना के अरे दै छै। बोखाल के दवाई हम बेचते हैं अपना चौक पे, बोखाल के दवाई, आ एगो गोती किसी को खिला देता है, बोखाल छट छीन हट जाता है। अहाँ नीक डॉक्टर छी, अहाँ नीक डॉक्टर छी, हमर सास नहीं बुझाई बात। एना नहि बहुत हट चलता है। चलू हॉस्पिटल लऽ कऽ लिअ, खेंडा सब लिअ, गैस लिअ, डेकची लिअ, कै दिन ओतऽ रहऽ पड़तै। हम बेटी के उठबै छी। जा जा जा। अरे हम बच्चा दिया देंगे, यहीं पे लाने दीजिए। देखिए बहुत गलती कर रहे हैं आप। डॉक्टर साहेब, हमर सास कहे कि बड़का हॉस्पिटल में देखेबै, एहि दुआरे अहाँ चलि जाउ। ई सर्दी बुखार नहीं है जे यहाँ दवाई दऽ के दूर। अरे बाबा, बलका हॉस्पिटल में जाइएगा तो छीछा लगा लाता है चुपचाप ड्राइवर और के उसमें बात में पैसा आपको बहुत लगेगा। दियौ दियौ, कनिया के दियौ। हाय, ओहि पर के बैग में हाय पेट देबै तऽ ओ बा। देखियो हाय। हाँ, देलियै चलिए। कनिया के। हाँ अहाँ किया चलिए। बजलियै? मेहमान। चलिए। मेहमान। आ ठंडा लऽ लियौ, ठंडा लऽ लियौ, चलू। चलिए। पहुंचा दै छियै। हाँ पहुँचाइए। केहन छै या मेहमान? की भेल? हम यार बेटी के छोड़ दे, डॉक्टर के कतऽ लऽ कऽ जाइ छियै हम? अरे बाबा, आप का पीठी पर चढ़ गए? हम अपना बाउन कर हाथे। अरे आप कहे चले जाइए तो हम बैठ गए पीठी पर, हमको छोड़ दीजिए ना, हमको गाली नहीं आई। आप जाइए, आप जाइए यहाँ से। हमको दवाई बना दे, गैस लऽ लिअ, डेकची सब लऽ लिअ। आ ठंडा लऽ कऽ जल्दी आउ, जल्दी लऽ कऽ। बाप रे बाप, दाइ बर्दाश्त कर। बाबू गे बाबू, कते जान पर खतरा छौ। जल्दी चलऽ ठीक से। बाप रे बाप, की जाने गेलियै केहन हमर जमाय छै, साफे नहि बुझै छै, साफे लगै छै बुद्धू नाथ करै छै। देखो तऽ। देखिए हम जान आए हैं, हम नहीं सुनेंगे किसी को बात। हाँ, जान हाँ। जान के बहुत खतरा करते करै छै, हैं। केहन अथी छियै। आँय? देख लेलियै दर्शक बंधु सब, आँय, केहन केहन जे छै से हमर जमाय छथिन, एको रत्ती नहि बुझै छथिन हमर जमाय। आँय देखियौ, गाँव घर के चौक चौराहा पर के डॉक्टर के लऽ अयलै आ एना मे हमरा बेटी के बच्चा हेतै, एना मे तऽ जानो चलि जा सकै छै। ताहि दुआरे एहन सन अगर कोनो तरह के दिक्कत हुए अहाँ सबके दर्शक बंधु, तऽ कोनो नीक डॉक्टर लग लऽ जाउ, कोनो बढ़िआँ हॉस्पिटल मे लऽ जाउ, जेकि जान खतरा से अहाँ सब बचि जायब। नहि तऽ हमरा जमाय नहि तऽ अहाँ बुद्धू करम जे कोनो झोरा छाप वाला डॉक्टर सबके आनि कऽ आ जान खतरा मे दऽ देबै।